बहुत बहुत धन्यवाद आ बहुत बहुत प्रभुके दिससँ अहाँ सब गोटेके, सब सुननिहारके, सब देखनिहारके बहुत बहुत आशीष। हम अहाँसँ बाजब, बाजि सेहो रहलहुँ हेँ, बहुत दिनसँ बाजि रहलहुँ हेँ कि प्रभुके दिस फिरियौ। एक गोटे कहलखिन कि हम शोर पारैत छी, जोर जोरसँ शोर पारि रहल छी, प्रभुके दिस फिर जाउ। साउथ अफ्रीकाके एकटा बहुत महान प्रभुके दास जे ओहि पूरा पल्लीके पुरोहित छलाह, ओ कहै छथिन कि जाबे धरि परमेश्वर अपन शान्तिसँ अपन हृदयके, अर्थात हमर हृदयके नहि भरि देत, हमरा कहियो शान्ति नहि भेटत। दोसर गपमे परमेश्वरक शान्ति जे समझसँ बिल्कुल परे अछि, अहाँ ओहि बातके व्यक्तिगत अनुभूति नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ व्यक्तिगत अनुभूति तहने हैत जहन अहाँ परमेश्वर पिताके सङ्गे हुनक आनन्दमे हुनक आज्ञानुसार चलबै। हमरा लोकनि देखैत छी पहिल पत्रसक पोथी आ तकर तेसर अध्याय आ तकर 22 पदमे ओ कहै छथिन, हमर विश्वास की अछि? अहाँ की विश्वास करै छी? हम एकटा उदाहरण देब। एहि दुनियामे जतेक लोक छथि, किछु ने किछु बातक ऊपर तऽ विश्वास राखबे करैत छथि, करबे करैत छथि कि नहि? हम ई नहि कहै छी कि केओ विश्वासी नहि छथि, बहुत लोक छथि किछु ने किछु बातक ऊपर विश्वास जरूर राखैत अछि। मुदा पतरस बहुत विनम्रतासँ विनम्र भऽ कऽ प्रभु यीशु मसीहसँ सीख कऽ हमरा सब गोटेक लेल लिख रहल छथि। ओ लिखै छथिन कि जे विश्वास अछि, विश्वास की अछि भाइ? प्रभु यीशु मसीह मनुख जातिके एकमात्र उद्धार कर्ता छथि। प्रभु यीशु मसीह एहि जगतमे अपना दिससँ नहि, अपना मोनसँ नहि, मुदा पिता परमेश्वरके आज्ञाके अनुसार एहि धरती पर अयलखिन। अर्थात ओ एकटा पठाबल गेल पूत छथि। दोसर गप जँ करब, पतरस कहै छथिन कि पिता स्वयं पूत बनि गेलाह, अर्थात मनुखक देह धारण कऽ कऽ एहि धरती पर हमरा सब गोटेके बीचमे डेरा केलखिन, हमरा सब गोटेके बीचमे रहलखिन जेना मनुख रहैए। हमरा लोकनि जानै छी 33.5 बरख धरि ओ धरती पर छलखिन। किछु विद्वान हुनका विषयमे कहै छथि ओ 36 बरख धरि छलाह। आब जे हुए, मुदा बेसी विद्वान 33.5 बरखक बात करै छथिन। तकरा पर नहि जाउ आ तकरा बहसके विषय सेहो नहि बनाउ। ई बात 100% पक्का अछि कि ओ एहि धरती पर मनुख बनिकऽ मनुखक देह धारण कऽ कऽ अयलखिन आ हमरा सब गोटेके बीचमे डेरा केलखिन, हमरा सब गोटेके बीचमे रहलखिन, जेना एकटा दुख सुख भोगी मनुख एहि धरती पर रहैए। ओ एहि दुआरे केलखिन जाहिसँ परमेश्वरक प्रेम, अर्थात जे परमेश्वरक स्वर्गीय प्रेम अछि, तकरा विषयमे हमरा लोकनि सीखी आ तकरे ऊपर विश्वास करी। विश्वास की करबाक अछि? प्रभु यीशु मसीह पिता परमेश्वरके एकलौता पूत थिकाह, जे मनुख जातिके उद्धारक लेल एहि धरती पर मनुख बनिकऽ आबि गेलखिन आ स्वयंके शून्य कऽ देलखिन, जाहिसँ सब केओ हुनका ओतऽ आबि सकैए, हुनकासँ भेँट कऽ सकैए, ओ कतहु एकटा तख्ती लगा कऽ अपन घरपर नहि राखले छलखिन कि जँ अहाँके भेँट करबाक अइ तऽ पूर्वमे अहाँ एहि बातक सूचना दियौक आ पूर्वमे एहि अधिकारके प्राप्त कऽ लिअ तहने अहाँ हमरासँ भेँट कऽ सकै छी। मुदा प्रभु यीशु मसीह एहि तरहक गप नहि गेलखिन। जेनाकि धरतीके बहुत बड़का बड़का लोकसभ लिख कऽ राखैए कि हम आम लोकसँ 8 बजेसँ लऽ कऽ 10 बजे तक भेँट करबैक आ अमुक दिनके करबैक। मुदा एहि तरहक कोनो पाबन्दी प्रभु यीशु मसीह नहि लगौलखिन। ओ लगौलखिन कि हमर दरवाजा सदिखन सब गोटेक लेल खुजल अछि। अर्थात हुनका बहुत नीक रीतिसँ सम्पूर्ण रीतिसँ मालूम छलनि कि मनुख जाति पापमे खसि गेल छथि। मनुख जातिके पापोसँ उद्धार करबाक अइ। तऽ पापक उद्धार कोना हैत? जन ओ अपन पापक मानि लेत, तकरा छोड़ि देत आ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ लेत। बहुत सरल बाट अछि, बहुत सरल कथा अछि। जँ अहाँ एहि बातक ऊपर विश्वास कऽ लेलहुँ तऽ बुझियौक जे अहाँके काज भऽ गेल आओर अहाँके जिनगी धन्य धन्य भऽ गेल। आब हम चाहै छी अहाँसँ विदा। प्रभुक आशीष अहाँके जिनगीमे बनल रहैक।